चलि एलै? हाँ। खाना निकाल दे। नहि, खाना उना हम नहि खेबै। पहिले एकटा बात तोरा से करैके छौ। की कह ने। कहलियै कि टोल पर के लड़की नहि हो शनिचरी? हाँ। तकरे से हम प्यार करै छी। ई की कहि रहल छै तू? हाँ, और हम ओकरा से शादी भी करे वाला छी। ओकर शादी तऽ पहिने से भेल छै। तऽ भेल हेतै से की? भगवान। तैयो हम ओकरा से प्यार करै छी, हम चाहै छी आ बहुत जल्द हम ओकरा दुल्हन बना के हम घर में तोरा लाबे ला बोखार चाहै छी। तोखार तऽ नहि लागल छौ? एक तो बियाहल छै, दोसर जात छी, आ तकरा तो बियाह कऽ के घरमे अनबही कतऽ? एक तऽ बाप जहिया से चलि गेलै तहिया से एहिना हम परेशान छी। तोरा लऽ के हम जी रहल छी कहुना कहुना। एते हम ख्वाब देखने छी, सपना सजेने छी, आ तू। सुन बेटा, ई सब मजाक हमरा से करै छै तो ना छियै ना। तोरा ला हम टोल पड़ोसमे सबके कहने फिरै छी कि एकटा हमर बेटा यऽ, सुन्दर यऽ, ओकरा नीक लड़की बताबू। तोरा बियाह ला हम सोचै छियै। एहन एहन मजाक हमरा लग नहि करिहे, चल। मजाक नहि हम कहि रहल छियौ, सीरियस कहि रहल छियौ। हम जब करबो शादी तऽ ओकरे से करबो। सुन ना, जब तक हम जिंदा छियै बेटा, एहन कहियो नहि होय, कियाकि ई जुल्म छै। ओकर बियाह दान भेल छै कतौ, बियाहल लड़की छै, एक तऽ दोसर जाति के छै, आ तकरा बाद तू कहै छै तोहर बियाह नहि भेल छौ रे बेटा। प्यार मोहब्बत में जात पात, ऊंच नीच आ शादी बियाह कुमार बार नहि देखल जाय, बुझली ने? हमरा ओकरा से प्यार भऽ गेलै आ हम ओकरा से बियाह करबै। आ दोसर बात कि तोरा जीते जी अगर नहीं होते तो तोरा कम से कम मरला के बाद तो होते ने, मरला के बाद होते ने। आँय? तू तऽ कहियो ना चाहै छी खुशी हमर देखला चाहै छी, हाँ? रे, ई कोन? तोरा तऽ खुशी मिले के चाही कि हमर बेटा बियाह कऽ के पुतोह के घर में तो तोरा सेवा करतौ, हाँ? आ तैयो तू हमरा देख के तू जरै छै। हमहूँ देखने छियै, लेकिन बियाह के घर में आर में की कहतौ गाँव समाज? जे बियाहल है तऽ की, हम ओकरा से प्यार करै छियै। और नहीं तो कहे कि प्यार की जिसकी बीमारी लगती है, उससे दो बच्चों की माँ भी कुमारी लगती है। हमरा लिए वो कुमारे है, की बुझी? तोरा तोरा लिए अरे बाप रे, अरे बाप रे। अरे नहीं। कहियो तू हमरा खुशी के बारे में सोचली ही? कहियो तू हमरा खुशी के बारे में सोचली ही? तू तऽ तोरा तुम्हें बुझैत होतौ बेटा कि तोरा लेल की त्याग केने छी हम। कहियो ना जिंदगी में तू हमरा खुशी के बारे में नहीं सोचली। आइ काल्हि के माय बाप देखै छी जे बेटा बाल बच्चा चाहे सेव करे, लेकिन तू हमेशा हमर खिलाफे रहली। पैसा मांगे छै तऽ बेटा की करबी? कोनो चीज करै छै तऽ बेटा की करबी? बेटा देखी, इज्जत बनाबऽ में पूरा जीवन लागि जाइ छै इंसान के, लेकिन गवाबऽ में सेकेंडो नहि लगै छै। अखन कऽ लेबही? कते दुख काट के तोरा पोसलियो पाले। एहि गाँव में इज्जत के ढेर से तोरो देखै छौ लोग, हमरो देखैया कि एकटा मर्द नहि रहै, बाल बच्चा के कहुना कहुना पोसलकै पाललकै, दिन काट लेलकै, समय काट लेलकै। अखन जे लय भी कऽ के बियाहल छौड़ी के गाँव समाज में थू थू कऽ देतौ। हमरा जे कहत, हमरा गाँव समाज से कोई परवाह नहीं। हम खुश, बस सब खुश। हमरा गाँव समाज से कोई लेना देना नहीं, की बुझली? आ देखिए, बहुत जल्द हम बियाह कऽ के लेबै। सुन ना, हे भगवान, हमरा लागैत रहे कि एकर मति भ्रष्ट भेल जाइ छै। बाप रे बाप, की करिए? ककरा ई दुख कहिए? लहतै घरमे, गाँवमे चाय चाय भऽ जेतै। भगवान, एहिसँ पहिने हमरा उठा किया नहि लेलक? यदि ओकर जीवन छै, हमरा की छै 2 दिनके जीवन? एहने जगह कहै छै लै कलामे लऽ लेलक। हे चाची, सुनू सुनू, अहें ओतऽ जाइ छलियै। किया? कुछ पैसाके जरूरी छलै, 5-10 हजार दैतियै, कनि काम छलै। अहूँ फेर एहने बात कहै छी। एगो कहिया देने छी से तऽ हमरा देबे नहि करैया। अहाँके फेर कतऽ से लऽ कऽ हम अरे पाइ भाय दिअ? तऽ हम कहियो रखली है ना कहियो मांगली है तक? रखली नहि मंगली। देखै छी अखन हमरा घरमे बाल बच्चा सब बीमार है, अपने बीमार छी। देखै छी गला बाझल है सर्दी से, तते सर्दी भेल है से। आ तकर बाद जे मांगे छी हॉस्पिटल में हमरा, देखै छी गेल छी दुकान में, दवाई नहि अरे देलक। भाय पैसा तऽ नहि चलते। दैके है तऽ नहि दिअ, लेकिन एते रुआब से किया बाजै छी? रुआब से किया ने बाजब यौ? आ जरूरी है तऽ ने सब मंगली। हमरा से हम लोग के सम्हार छियै समाज में, लेकिन हमरा के सम्हारैया कोन चीज से, से पहिले कहू। हम एगो पाइ वाला छी कि दुनिया वाला दोसर के हमहूँ कहियो पैसा वाला बनबै, हमहूँ देब अहाँके। बुझलियै? सम्हारब हमहूँ, लेकिन अखन जरूरी है तेँ ने मांगै छी। सम्हारब। हमरा अभी नहीं है पैसा, हम अपने सब प्राणी मरि रहल छी घर में। हम कतौ से पाइ लऽ कऽ देब? सब पाइये मांगे छै। हमरा खजाना हमरा घर में राखल छै तेनाहिते। फन्नो टोल वाली के गेलै तऽ ओकरो बुझलियै? ओहो कहै नहि है। फल्लाँ टोल आ कहलियै वाली। अहें पर आशा छलै कि अहाँ देबे टा करबै। तऽ हमरा रहतै हम तब ने देब लऽ कऽ। दमनी दमनी छील कऽ दऽ दियौ सबके, से पहिले कहू नहि ने। देखा तऽ नहि बाजू, हम आँय? दोसर से इंतजाम कऽ लेबै, बुझलियै? एना नहि बाजू। की भऽ गेल जे अचानक फोन कऽ देलियै? अचानक एहि दुआरे केलहुँ कि हमरा मायसँ बात केलियै कि कहने छलहुँ ने कि बहुत जल्द हम दुल्हन बना के अहाँ घर लऽ जायब। से तऽ कहने रहियै अहाँ। लेकिन हम मायके कहलियै कि एना एना बात, हम प्यार करै छी, हम बहुत जल्द शादी करबै। हमर माय नहि मानि रहल है, कोई लड़की दोसर जात है, ऊपरसँ शादीशुदा है, एक्सेप्ट नहि कऽ रहल है। तऽ आब तऽ अपना आरके बियाह नहि हेतै। बियाह किया नहि हेतै? बियाह तऽ हेबे करतै। तऽ केना हेतै जब घरके गार्जियन अहाँके मना करि रहल यऽ? अहाँके घरके गार्जियन हमरा अपनाबै लए तैयारे नहि छै, तऽ केना बियाह करबै बताउ? अरे घरके गार्जियन नहि है ने, लेकिन हम तैयार छियै ने। अगर अहाँके पाबैके लेल ने, अगर घरके गार्जियनके भी हटबैके रहतै ने, तऽ ओहो हम कऽ सकै छी, सिर्फ अहाँके पाबैके लेल, बुझलियै ने? आ माय कथी है, 4 दिनके मेहमान है, ओनाहितो आइ काल्हि मरबे करतै। एहिसँ नीक होतै कि अपना दुनूके प्यारके बीचमे दरार जे बनि रहल है, ओकरा हमेशा हमेशाके लिए साफ कऽ देबै। अहाँ टेंशन नहि लू। सही अहाँ सोचलियै। जे भी काम करैके अहाँके जल्दी करू आओर जल्दी हमरा अहाँ बियाह करि कऽ अहाँ अपना घर लऽ चलू, कियाकि हम अहाँके बिना आब एक पल भी नहि रहि सकै छी। अरे उहे हाल हमरो है, जे हाल अहाँके है सेहो हाल हमरो है। मन तऽ बुझियौ छटपटाके हमर रहि जाइए। हम चाहै छी कि अहाँ हमरा घरमे आबिती आ रङ्ग बिरङ्गके चीज हमरा बना बनाके खुएती, दुनू गोटा हँसी मजाक करैत रही। सुनू ने, हम कनि जल्दीमे छी, हम जा रहल छी, बुझलियै? अहाँके जे भी करैके यऽ जल्दी करि कऽ आओर तकर बाद हमरा अहाँ बताउ। सुनू ने, की? हमरा तऽ हिम्मत नहि अलाउ कऽ रहल, कनि अहाँ हमर सपोर्ट कऽ दैती आ पीठ पर रहिती ने, तऽ बुढ़ियाके मारैमे आओर आसानी रहितै, कनि हौसला हमर बढ़ि जाय। अहाँ हमरा सपोर्ट करू, हमरा हिम्मत दिअ, कमसँ कम बुढ़ियाके मारैमे हम आसानीसँ मारि सकै छी। अहाँ चिन्ता नहि करू, ठीक ने? हम अहाँके साथ छी। यो जब जिए मरैके कसम खेने छी ने साथमे, तऽ हर दुख सुखमे हम अहाँके साथ रहब ने। कोइ बात नहि, अहाँ हमरा बोलायब जखन भी ई काण्ड करबै, अहाँ हमरा बोलायब, हम अहाँके। ठीक है, तऽ अहाँ जाउ एखन घर। हँ। हम फोन करब अहाँके ने, ठीक। अहाँ चलि आउ। ठीक छै। कतऽ गेलखिन? आउ ने, बैसू ने। हरदम घरेमे रहै छै। किछु किछु करै छै। की हाल खबर छै? ठीके छै। एना बसुअल किया छथिन? की भेलनि? जेना बुझाइ छनि जे किछो भऽ रहल छै, तबियत तबियत खराब छनि? नसीबे खराब छै तऽ तबियतके की दोष दी? की भेलनि से? कथीके नसीब खराब छै? तऽ बेटा जवान भेलनि, बेटाके बियाह करत। हमरा नसीबमे ई सब सुख नहि छै लिखल। किया एहन बात किया कहै छथिन सुख नहि छै लिखल? बेटा छै हिनकर, सुख हेतै दोसरके? आँय, तऽ फेर की माय भेलनि? बाप जन्म तऽ दै छै बाल बच्चाके इएह सोचके कि गाछ लगाबै छै लोक छाए ला ने, से कहै छै। सोचै छलियै तऽ से कि एहिबेर कऽ लैतियै बियाह, लेकिन एहन समय चलि रहल छै कि आब कहब अहाँके तऽ अहाँ गाँवमे ककरो कहब? जा तऽ देखथुन पेट लोकके हल्ला केना होइ छै। कोनो बात लोक बजै छै, ककरो लगमे बजतै नहि, घूमे घूमे रहतै, तब तऽ लोक घुसि कऽ मरिए जेतै, से कहै छै। अहाँसँ तऽ ओना कोनो बात नहि छिपबै छी। नहिए। छोड़ा एहन नहि छलैए, की जाने गेलियै की कऽ देलकै, नहि कऽ देलकै। अहाँके बुझलैए कते दुख सुख काटिके पोसलियै पाललियै, गाँवमे के नहि जनै छै। हमसभ सभटा देखने छी। टोला पर केओ के बेटी नहि छी शनिचरी। हँ। छोड़ीके बियाह दान भऽ गेल छै, की ने की छोड़ाके कऽ देलकै, ओकरा पाछू पाछू घूमै छी, कहै छी घरमे लऽ आबू। जा, ओकरा पाछू पाछू घूमै छै? ओकरा चलते सात गधा के मार हमरा जे देखै छलियै काज करत, हमरा हाजर पाजर लगल रहै छलियै छौड़ा से, छौड़ा हमरा मारै छै। ओकरा खातिर हिनका मारै छनि? की कहै झूठे छै? कहै छै हम ओकरा से प्रेम करै छी, हम ओकरा घरमे आनब, कहियो के जुलमे नहि तऽ छी। जुलुम नहि हेतै से पहिले मना कहू तऽ। केलियै तऽ हमरा पर हाथ छोड़ऽ लगलै, मारऽ पीटऽ लागल। देखियौ तऽ। ओतबे नहि, कान चीर देलक, कानमे के लऽ गेलै उठा के। कहलियै माय हमर देने छी नानीके निशानी, छोड़े बेटा, बियाह दान होतौ से पुतोहके मुँह देखौनी देबो। हमरा कोन घर पर घर छै जे हम तोरा के हँसुली देबै पुतोहके? हँ, ई कतऽसँ देथिन? उएह ने कमेथिन, उएह ने सोनाके हौसली गढ़ेतै। लऽ देथिन गेलै। लऽ कऽ, से लऽ पहिले कहू। गेलै, छीन के लऽ गेलै। अच्छा, ओ तऽ बुझाबै समझाबैत नहि छथिन, बुझाबै समझा बंसो तंसो समझा कऽ कहथिन ने हुनका, बुझा कऽ जे एना किया करै छथिन, एना करबै तऽ बुझेला के खराब भऽ बादे जेतौ। तऽ ई दशा भेल हमरा, कान चीर देलक, मारलक उठा उठा बजा। ओ तऽ देखै छथिन सएह छोड़ि कऽ आयल छै, हैया बैठल छै, एकरो छोड़ि देतै तब कथी करतै? हम ओकर आँय? गलती किया देब? कोनो गार्जियन चाहे माय बाप जे होइ छै, अपना औलादके देखतै। ओ ओहो ककरो बेटी छै, ककरो मौगी छै। हम ओकर रोआनी नोचबै? जँ ओकर बेटे नीक नहि छै तऽ हम ओकरा की? देखियौ ने, रुआ नोचै के हम ओकर रुआ नहि नोचलियै, लेकिन गाँव समाजमे जेहन हमही जेहन छी तऽ लोक हमरा कहतै कि नहि कहतै, से पहिले कहू तऽ। हम से कहलियै चाय हँ। बना दै छी। नहि नहि, चाय नहि पियब। अथी खुरपी लए आयल छलियनि, देखियौ बिसरि ओकरे गेलियै। टाटी में खसल छै, पाछू में। खोसल छै। अच्छा ठीक छै, लऽ लेबै हम। सजमनि के बिया छै, बुझलखिन? अहाँ कहलियै रोकि लेबै। नहि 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 ककरो केहन बात, हम लबड़ी चुगली छी से पहिले कहत ने। आँय, नहि ककरो कहबै। हँ ठीक छै, आयब। बुझलखिन? ठीके लग आबै छै, आबै छै। मायके एहन बात कहतै। ठीक है यौ मंगला बुआ, कतऽ जाइ छियै? घर जाइ छियै। अहीँके हम खोजै छलियै ने, मोन किया भेलै यौ? पहिलेसँ जेना बुझैया मुँह तू लटकल जकाँ अघुमायल जकाँ लगै छी। कहू ने, कुछ कहै चाहै छली? हँ, कहऽ चाहै छी तहन ने टोकलहुँ हन। एना टोकब? हमसब ककरो टोकै छियै ने से? कहू। कहू। पहिले कहै छी ई बात जे मायके मारै पीटै छियै, माय लोकके गंगा समान होइ छै, आ तकर बाद ओ शनिचरी जे छै नेंगराके बेटी, तकरासँ कहै छियै बियाह करब। ककरो माय खराब सोचै ओ छै? हमर से लाइफ कहू। है, हमरा की करे के नहीं करे के, अहाँ बीच में दिहो रानी नहीं बनू, बुझलिए ने? देखियौ, एहिमे दिहो हम रानी ककरो से बनैके बियाह नहि करबो, भेलै। हमर लाइफ है, हमर जिंदगी, हम जेना मन है तेना जियब। तऽ लाइफ अहाँके यऽ, ई सब बुझलकै अहाँके लाइफ। तऽ अहाँ कहै की चाहै छी? हम ई कहै छी जे ई गलती बात भेलै ने, माय जे कहैया कतौ लड़की निखोजि कऽ बियाह कऽ देता, से कहि रहल छी। गलती सही हमरा सब आँय? पता है, बुझलिए ने? हम कोनो पागल नहीं छियै, मूर्ख नहीं छियै। तऽ पागले के काम भेलै कि ने? हम मूर्ख सब के कुछ काम जानै भेलै छियै। ने अहाँ बीच से में हमरा कहू। दखल अंदाजी नहीं करू। एहिमे दखल हमरा अंदाजी जे छै, की मन भऽ होतै से गेलै? करबै, हमर माय ओकरा मारि देबै, काटि देबै, जे मन होतै से करबै, अहाँ बीच में हमरा नहीं बजू, तऽ मायके मारबै बुझलिए तऽ ने? लोक कहत ने गाँव कथी समाजमे जे कहतै? मायके माय हमरा अबै छै, गाँव गंगा समाज के समाज, जरूरी माय नहीं है। जान देलक मारै कोन गेल गाँव ने? समाज? आँय? हमर सब बाप भागि गाँव गेलै, समाज। हमर माय के आँय? छोड़ि के बाप चलि गेलै तऽ हाथ हमर मिला के हमर अथी बाजल बात करू, खोजि के ला देतै हमर बाप के। खोजि के ला देतै, आँय? बाप के किया लोक खोजि के आनि देत? फेर तऽ कथी के गाँव अहाँ समाज? ककरो कहलियै हन जे चल हमरा बाप के मतलब खोजि के दुख आनि में देतै? गाँव समाज आँय? नहीं आ सुख दुख में बियाह नहि, करबै तऽ सुख सब में तऽ गाँव खोजबै समाज तब ने, जाके अपने मने हमरा करब, नहीं लोक चाही छै ओहन जे, गाँव आँय? समाज की बुझा हमर अपने मने मर्जी जात। हमर गाँव समाज रोज रोज चला देत, गाँव हमरा समाज पेट भरि जायत गाँव समाज। अहाँ लोकके पेट भरि छै, अहाँके लोक गाँव बीच समाज में पेट हमरा भरि दखल अंदाजी नहीं आँय? करू। दखल जाउ अहाँ अंदाजी अपन काम नहि करू। हम तऽ जाते छियै, नलका झलका के बोलै छी, लेकिन जेहन रहत तेहन अपने ला जूता पूरा खायब, गाँव में बुझलियै? ढिल होला, केकरो घर में कुछ होता तऽ की भरबो एना किया? अहाँ अहाँ सन के नहि सरपंच, देखै अहाँ छियै। मुखिया, अहाँ मुखिया, अहाँ विधायक, सरपंच, आँय? अहाँ विधायक। अपन टेटर निहारबे कर, दोसर के जेतौ दोसर जेहन ना किया ट्रैक्टर कुछ रहत ना लोक करै छै। निहारत नहि, कहत जा। नहि जेहन छी तेहन से। हम तऽ जाइते छी। बेटा पुतहु भऽ गेला, लेकिन नाति जेहन नातिनी भऽ गेला, लिपस्टिक लेबै, कान में लगायब झुमका तक नहि, बड़का पेन लगबै। हमरा देह जरैया, आँय? घंटी टन ओतऽ टन अछि, डोलबैत घर पर रहू। खोर अछि, से भीख मंगा मिलतौ अरे घर पर खोर अछि तऽ कथी लए हमरा अंगना घर जाइ छी? हमरा अंगना, हमरा अंगना आँय? किया कथी लए जाइ छी हमरा हमरा अंगना किया जाइ? बजबै लए जाइ छी हमरा के? हाँ। टंकी करे जाउ। अहाँ से जाउ, मुँह जाउ, लगना काना बेकार है। अहूँ से मुँह लगाने बे कुत्ता बिलाइ से जतनो लोक मुँह खराब हमर लगेता है। कऽ देत अहाँके मुँह देखब घर। सब खेत में एकदम बकरी तकरी गाय भैंस चरा दै ओ छै। भाई, सुनो सुनो। की भेलै? ओ की कहिया, ई जे ने है एगो कथी? अंगूरी भाभी। हाँ। कनी पैसो कौड़ी में एकदम देखै छियै जीते जाटे हमेशा ओकरा पैसो खूब रहे। हाँ। अब बताब, हमरा से पैसा मांगलियै, जरूरी छै। हाँ, दे देलियै? दे नहि देलियै, ओकरा से लै लए मंगलियै कि हमरा कनी दिअ कर्जा। ओ ओ आब एते रुआब में बजल, की कहाँ गालियो बात देलक। बताओ, एना कोनो होतै? समाज के आदमी है तऽ कहियो हम देबै, कहियो उ नहि देतै। नहि, तऽ दुख मुसीबत में सबके साथ देबाके छै। आज अहाँके जरूरत पड़लै, कल ओकरे जरूरत पड़ै छै। वएह ने, आब बताउ, एना आब नहि। देखियौ, हमहूँ एक बार खेती करलियै तऽ कर्जा उठा के करलियै। सब देखो गाय भैंस चरा के सब खिया देलकै काते काते सबटा। ओ तऽ देखभाल करे के छै। तोरा पास कुछ नहि है? पैसा जरूरी छै। पैसा कहाँ छै? जे छलै सब खेती में लगा देलियै। अखन नहि छै, रहितै तऽ ना करतियै अहाँ लगे हम। वएह ने, वएह देखो, इएह बात कहले कि एना नहि बजबाक चाही। हम कहलियै कहीं तूहू दऽ देबह तऽ अच्छा रहिते रहै। कोइ दिक्कत, हम दोसर जगह जोगाड़ कऽ लेब, बुझल? देख लियौ, हम तऽ अपना खेती से परेशान छियै आगे। ठीक है बुढ़िया, आब तोरा हमरा से नहीं मन भरलो तब जाके तू चुगली काकी के तू कह देली सारा बात। हैं, आब इतने बच गेलो हमर खिलाफ करे ला गाँव गाँव में जा जाके? एहन किछु नहि छै रे बौआ। एहन केना नहीं छै? ओनाहिते हमरा रास्ता में एगो अथी के झगड़ा केलक हन। हैं, एहन एहन के बात कहलक हन उ जे चुगली काकी हो से। कहने छलियै नहि कहू। बोल ना। एहन किछु नहि छै रे बबुआ। किछु नहि छै, तू ही काल छीही, बुझली ने? मैं आ काल भऽ गेलै। हाँ, तू काल भऽ गेली। जब तक तू जिंदा रहबी तब तक तू हमर एकदम हिलोरा पीटत रहबी कि हमर बेटा एना करे है, ओना करे है। तोरा कहि की देलियौ कि हम ओकरा से बियाह करबै, तब तो तू सब तक कहि देलही। आब उ जाके पूरा गाँव में कहतै। छियौ ने तोरा, तू गलती ना रास्ता जेबही तऽ माय नहि कहतौ। आब तू रास्ता के तू हमर कांटा भऽ गेल छी मे। आब तोहर ज्यादा दिन के उम्र नहीं हो, ओनाहितो तू धरती पर जी के करबी ही की, बुझली? आइ ने काल्हि तोरा जेना हो, ऐसे पहिले तोरे तोरा हम लए कहै छी। दुनिया से बुढ़िया कहे कि हमरा प्यार के बीच में तू दरार बनै छही। आब देख, आब तोरा हम खद्दा खूनि के गाड़ि देबो। कोई पूछते गाँव घर के लोग सब पता गेलै, तब चलि गेल जतऽ बुढ़बा गेलै ततऽ चलि गेल।